नमस्कार सब गोटाके। हमरा सबक महाशिवरात्रिके शुभ अवसर पर जे रामलाल पूरे टीमके तरफसँ अहाँ सबक हार्दिक हार्दिक शुभकामना यऽ। आओर हमसब जे छै एकटा महाशिवरात्रि किए मनायल जाइ छै एहिके विषय विषय वस्तुपर अहाँ एक लाइन चर्चा करै लए चाहै छी जे महाशिवरात्रि शंकर भगवानके जे बार बार जन्म लेलखिन, लेकिन पार्वती महारानी हमेशा कहलखिन जे हम जब भी जन्म लेबै तऽ हमरा महादेवे जी हमर पति होइके चाही, हमर देवता होइके चाही। लेकिन सतीके रूपमे जब सतीके रूपमे पार्वती महारानी जन्म लेलखिन आओर हुनका नहि मिलै छलै, तऽ जब बहुत बड़ा तपस्या केलखिन ओहि समयमे, जाहि समयमे हुनकर पिताजी ओकरा हमेशाके लेल चाहलकै जे परिवारसँ अलग कए दी, लेकिन अहाँके महादेवसँ शादी नहि कराबी। लेकिन फिर भी सती अब एकेटा प्रण ठानलकै, जब हम शादी करब तऽ महादेवसँ शादी करब। ताहिके लेल हुनकर पिताजी विवश भए कऽ हुनकासँ शादी केलकै। लेकिन एकर फल की भेलै बादमे, ओकर फल की भेलै बादमे, हुनका परिवारमे जे भी चीज अहाँके आयोजन होइ छलै तऽ सतीके भोलानाथके आमन्त्रित नहि करै छलै। ताहिपर सती बहुत दुखी भए कऽ अपने मनसँ भोलेनाथके लए कऽ गेलै आओर अपमान केलकै। तऽ ओहि हवन कुण्डमे जाकऽ जे बहुत बड़ा आयोजन छलै ताहिमे जाकऽ सती अपना घरपर अपना परिवार अपना घरपर जाकऽ अपना पिताजी, हुनकर नाम हम एखन भूलि रहल छी, जे ओहि पिताजी ओहि कुण्डमे जाकऽ कुदि गेलखिन। ताहि विकराल रूप भोला बाबा देलकै आओर ओहि यज्ञके विध्वंस कए देलकै। ताहिके बाद फेर भोलानाथके जे शान्त करैके लेल सबके आग्रह केलकै, विनती केलकै, तब भोलेनाथ शान्त भेलै आओर पुनः भोलेनाथ कहलकै जे हमरा पुनः पत्नीके रूपमे सतीके ग्रहण करबै। एहिके लेल सतीके फेरसँ ओकरा अमृत दए कऽ जिन्दा केलकै आओर भोलानाथ पार्वती महारानीके रूपमे धारण केलखिन। ओहि दिनके बाद महाशिवरात्रि मनायल गेलै। बहुत बहुत धन्यवाद।